जे दाइ हाँ की बतैयौ घास केहन है कट्टा खुरपी छै बुढ़बा के कहिया से कहलियै खुरपी कुटा के लाबे खुरपी कुटा के लाबे बुढ़बा सुनतै तब तऽ बुढ़वा आ कभी कहिया खाली खाइ छिलाए हइए नहि हाथ में देखै छी ठेला फाटि गेलै अपना आ खाली छिलाइ खाइ नहि बस हेतै। हो गेलै। सुन ना हाँ कह ना कहै छी ओना नहि मोन लागै है एगो गाना गाही ना छुट्टी अथी आर वाला भैया तू एक गावा ना हमही गइयै हाँ अच्छा गाबै छी घास काटे गैली रे दीदिया घर के पीछू रे ई तऽ ललिया के खेती में कहीं जोर ई से तऽ गावा ना भैया दाइ नहि बुझलियै हाँ आइ खाना नहि ने खेलियै हन ओहि चलते नहि आवाज ओते निकलै भैया खुर्पी दो ना ई मसला हँ ले ने आप गावा घास काटे गैली रे दीदिया घर के पीछू रे उतललिया के खेती में ई तऽ मोटकी के खेती में हसुआ छीन लेलकै हसुआ छीन लेलकै गाछी वाला उहे खेती में हाई उहे खेती में गेदा बोला ना गाय में देखै छी हमरा लागे घास रखने है कन आ उ मोटकी है ललिया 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 देखै छी एकदम टांडम मचबे लगै है कन हर जाय ओकरा से तऽ देखै छी पत्ता हिले लगै है कापे लगै है कन सुन ना बोला ना जल्दी जल्दी घास काट अपना सब आ भाग उ ओकरा कोई ठीक नहीं ओकर बुढ़बो है जे बुढ़बो आगे पीछे से नुका कऽ देखत रहै है कन हाँ बुझल ही सही है। तऽ जल्दी जल्दी घास काट आ भाग अपना सब भैया खुरपी केला ले लू नहि बुझलही खुरपी ई दुआरे लेलियै कि कनि मनि तऽ एहिमे करबे करबै आ ललियाके गहूँमके खेती है ओहिमे जौ उखाड़िके आ जड़ि काटिके आ लऽ जेबै। देखी बोलते तऽ बोलते बुझै छी जौ पर माल जालके दे तऽ दूध ज्यादाके होइ है जकरो अरुआर शक्कर होइ तकरो एकदम दूध डोलके डोल दूध होइ है। नहि नहि आ झाँपेला नहि रखबिही ओना जे देखबैत रह जेबही तऽ की कहतै कोन बाप वाला में से लेलहन तऽ की जवाब देबै। मोटकी है वो है देखै छी कते हर जाइ है कन ई जे हँसुआ टूटल है जे उहे एक बेर बाबू ना उ बरसात नहि होल छलै शीतलहरी में माघक महीना में हाँ जे ड अथी एनी आनी देखल के जौ काटि लेलकै की केलकै बाबू के पेट में जब होके लगलै जे गिदड़ के गान में भोका गेलै हँसुआ आधा हँसुआ टूट के ओकरे गिदरे लऽ के भागि गेलै आधा बचि गेलै। बाप रे उ तऽ एकदम टांडम मचबत एकदम मिरचाइ जकाँ लबरबाइत एतै। जल्दी जल्दी खा काट खाली देखबो करी एगो नहीं करे आगे पीछे ओकर कोई ठीक नहीं है। तुरंते घर पर रहे है तुरंते खेती में जाए तुरंते कहे नहीं है ट्रेन पर रहे तेना ही बिहार जका एकदम नचत आइते। जल्दी जल्दी कर क्या क्या जागे कहीं में देख उपलेल का की भैया क्या घटिया गेदा क्या क्या चना क्या घास हल्ला में करे घुस गया है? दादा नहीं आगे कोई तो देखेबो नहीं करे है कन कितनी हल्ला करे भैया की जाने सुन ना आवाज तऽ लागे है वो करे लेकिन अपना सबके नहीं देखे हो। ये सुनाई नहीं दै छौ गेदा हां हमरा आवाज से जिला जवार के कौआ सबके मिर्गी उठै छै तऽ पेड़ पर से नीचा खस जाइ छै आ तोरा सबके जे आवाज लगाबै छै हल्ला करै छै सुनाई नहीं दै छौ। हाय तू कला एना कर छा हमारा लगे बाबू पहले बात तो सुना तू बाबू एने आबा भैया सुन हाँ। हमरा लगलै कि हमर माय हल्ला करे छै हम सब जाइ छै। उएह ना। ओ माँ चोरी करै छै ककरो खेत में आ तोर माँ एतबा तऽ बजाबै। नहीं नहीं हमरा दुनू भाई बहन के लगलै कि साँझ हो गेलै ना ए। तऽ हमर माय हल्ला करे है बुझलियै। एगो बात बता तोरा दुनू छोरा छौरी के दिमाग नहीं छौ दनाई नहीं छौ की भेल जे दिमाग नहीं छै अखनो पूछै छै की भेलै छौ छै की अखनो अपन पूछै भाई बहिन छै। छियै हम। तऽ अहाँके कोनो थोड़े ना दहेज दऽ देली भाई हम बहिन कैसा बारा फेर ओइ से फेर हमरा बात बोले मतलब है कन नहीं है। अहाँके बोले मुँह में लाज नहीं लागे है कन आय, अहाँके लाज होइया जे हम अपना माल भाई अथी अथी कथी कहै छै महीष ला गाय ला हम अपना घास चीज जमा के रखने छी हमर सासुर महीष खुटेर के गेलक हन आय? हाँ, तऽ कथी अपना जायदाद में कोनो बोहक पोता के खेत में हमसब जायदाद में जाइ छी एकटा हमर खरगोश नहीं जाइया बकरी नहीं जाइया आ माल भैंसी हमर जाय आ तो हमरा रखल घास में से चिकन जका मुंह गढ़ा जका खूब गढ़ै छी ए, दुनू भाई तऽ बहिन घास काटलियै? हाँ, अहाँ दुनू तऽ भाई कतौ बहिन छियै? हाँ, बाबू जा देखथुन हिनका सामने में माथा भैया ओहो ने पूजे कि ससुर बाबू, की बाबू बुझतै की बेसरमी मौजू माथा बुझतै तवा की जकाँ गरम भऽ गेल छै ए, हमर। गरम भऽ गेल। माथा हमर तवा जकाँ गरम भऽ छी कन हिनका तू घास हम रखले छी। जहिया से हिनका ढोरी के नस डैमेज भऽ गेलै तहिया से हिना महींस पर चढ़ै छथि न घास भूसा करै छथि। हम सब किछु अकेले करै छी कि नहि करै किछु छी? नहि करै छी। हाँ? आ एकर ई मजाल जे हमरा रखल घास में से उपजल घास में तू घास हाँ, तऽ रखले घास गे। ने काटली, किया के हाँ? खेत उजाड़ देली। ये घास हम जहन रखले छी तब तू किया कटले से न पहिले हाय कह। सुनू हाँ? सुनू, की भऽ गेल? अहाँ जे नटिनिया जकाँ नाचै छी हाँ? जे आखिर एना पर पर नहि हुआ वाला छै। एना कते एना नहि हुआ वाला किया छै। किया किया एना नहि हुआ वाला छै। हमरा खेत के घास छै, हटू। हमरे खेत में रहतौ। हमरा बाबू हटला कि नहि हटला? खुरपी खुरपी। बाबू हम चलाबा ओने। क्या खुरपी हँ, तऽ हाडा छिलका चोट लाग जेतनि। दाइ, हँ, तऽ सुन ना, कहिन। अहाँ जे नटिनिया जकाँ नाचै छी, तांडव मचबै हाँ। छी, जे परता परात में कोई रोकै है कन? बड़का पात है ई। तऽ ई बड़का कथी है? पात है। कथी है ई? एहिमे घास उपजेने छियै। बोले छै। जे नहि। कहाँ घेरे मुड़ा चल चल कहाँ चल घेरे चल पंचायती है तो जेतै तोरा कहाँ? बारे के छौ। कहाँ जेतै? पंचायती में सब पंचायती। ए, पंचायती से हम सब नहि डराइ पंचायती। छियै। अहाँके चोर पता है कि बारे नहि? चोर बाजे जोर से, हाँ। चोर बाजे जोर से। लिखल है हाँ? बलिया देवी लिखल है। हाँ। ये ये हमर ससुर मरि जेतै 6 महीना में तऽ सब धन हमरे की बाबू? हाँ। हमरे छी ने। हाँ, ससुर तऽ हमरा एते मानै छै नामो- जे अपना बेटा के नामो नाम पर बलिया नहि लिखतै, हट जाइए, हमरा नाम पर लिख नाम। देतै। तो की बुझै छै गे? दोसर के ससुर जकाँ छी, दोसर के ससुर जकाँ। हाँ? चल ना, चल पंचायती होतै। कहाँ जेतै? हमर बहिन के हाथ छोड़। कहि रहल छियौ ने, पंचायती होतै बाबू, ला चल ला चल। हाँ, पंचायती में गाड़ पड़िए। चल चल चल, पंचायती में हम गाड़ कोनो कम पड़िए। नहि छियै, घीच के पीच देबो, लसाड़ देबो बढ़िआँ से, दुनू चल गुरबो के। पंचायती में बुहा पता बजाही तो चल। देख हमरा सब ए नानी। देख ले, हमरा बहिन के हाथ छोड़, हमरा हमरा के हाथ बैक में घोड़ी के ऑपरेशन नस काटि हमरा देबो। ससुर के हाथ छोड़ दिया से कहि रहल छी। छोड़ देबो। सब दिन हम अपना ससुर के दै छी दूध रोटी खाय ला। देखा छौ रे रे, हमरा ससुर के मारबे तो, हमरा ससुर के तो मारबे तो मारबे, हमरा ससुर के मारबे तो मारबे। जा तू साइड जा। तोरा छोड़ देबो। भागले कहाँ? भागै कतऽ छै? उहे के पोता। बाबू, बाप रे बाप, या तू राते दूध रोटी खुआ के ला चलिए या ओ पोता ससुर के चलो तोड़ देलकै। चल घरे खटमल के नस लगवा देबै डॉक्टरी में लगा के। बाबू, बाप रे बाप, चलो नीक जकाँ। हाँ हाँ हाँ।